अपना सबके एकटा एहन ग्रह पर रहै छै जतऽ अलग-अलग टेम्परेचर और इन्वायरमेंट वाला मौसम देखै लए मिलै छै, जाहिमे हर मौसम के कोनो न कोनो खास स्पेशलिस्ट रहै छै। एहि चैनल पर एहिसँ पहिनुकबा वीडियोमे ठीक अखनेके सीन दृश्य देखेने छलहुँ 5 बजेके, तऽ अखनियो 5 बजि रहल छै आ ओहि दिनका दृश्यमे आइमे कते फर्क छै अपने सब देख रहल छै। अजुका किछु नजारा एहन टाइपके छै से वीडियोमे देखा रहल छी। ई राजदेवी चौकके छै, एहिसँ पहिनुकबा वीडियोमे तऽ कहिए देने छी, तऽ अपने सब देख सकै छी जे अजुका नजारा केहन छै। अपना सबके एकटा एहन ग्रह पर रहै छै जतऽ अलग-अलग टेम्परेचर और इन्वायरमेंट वाला मौसम देखै लए मिलै छै, जाहिमे हर मौसम के कोनो न कोनो खास स्पेशलिस्ट रहै छै और हर मौसममे अपना सबके लेल कुछ न कुछ खास लऽ कऽ आबैत रहै छै। ओ खास की छै जानै छियै? ओ खास छै च्वाइस। खाइ पियैसँ लऽ कऽ ओढ़ै पिन्है तक च्वाइस लऽ कऽ अबै छै। च्वाइस तऽ बुझिए गेल हेबै सब कोइ। ठण्डा मौसममे जे छै कपड़ा पिन्है छै, गर्मी मौसममे ठण्डा पानि पियै छै, चिसो पियै छै। एहि किसिमसँ मौसम हिसाबसँ हमर अहाँके च्वाइस बदलैत रहै छै। पृथ्वीपर सब मौसमके बदलाव देखै लए मिल सकै छै। और अपने सब अखन देख रहल छियै ई बादल के दृश्य, आकाश के दृश्य देख रहल छी।